आब जखन अहाँ ठाढ़ कइए देलियनि हेँ तऽ कनि वेदी पर सेहो बैसाइए दियौ। जी जी। आ ई जे घूमै छै ताहि गीतके की कहल जाइ छै? संस्कार गीतमे एकर की नाम भेलै? वेदी घूमैके गीत कहल जाइ छै ओकरा। ठीक छै। जी। आ आब वेदी परहक गीत सुना। जी, वेदी पर एलाके बाद जे छै से सम्मर गायल जाइ छै। सम्मर। जी, हँ, जी। सम्मर। तऽ सम्मर हम प्रस्तुत कऽ रहल छी। सीता सोचथि सब सखी सोचथि, हम सोची बारी कुमारी, यो हम बियाह कराए दिया बाबा, हुन संग जैत गुजर, यो दक्षिण खोजल बेटी पश्चिम खोजल, खोजी लेल मगह मुंगेर, यो तोह राजुगुत बेटी वर नहीं भेटल, भेटी गेल बाउन वीर। वाह वाह। आब जखन अहाँ सम्बर गाबिए देलियनि हेँ, विवाह शुरू कइए देलियनि हेँ, जी, तऽ कनि ओठङ्गरो कुटबा दियौ। जी जरूर। आजो धन कुटाऊ चारु बरवास, आजु धन कुटाऊ चारु बरवासे, चारु बरवासे, चारु बरवासे, आजु धन कुटाऊ चारु बरवासे। ई रघुकुल के वीर कहावथि, ई रघुकुल के वीर कहावथि, से बन्हलनि काँच डोरवा से, सखी है से बन्हलनि काँच डोरवा से, आजु धन कुटाऊ चारु बरवा से। वाह। अहाँसँ हम की गपशप करब? अहाँ जखन एते सुन्दर प्रस्तुति दऽ रहल छी तऽ अपेक्षा कनि बढ़ि जाइए। जी। तऽ जखन ओठङ्गर कुटबा देलियनि तऽ कनि लबो छिड़वा दियौ। जी। लावा छीटू लावा छीटू वेदी घूमी घूमी है महारानी सिया, आजू हमर बर भाग हे महारानी सिया, आजू हमर बर भाग हे महारानी सिया, आगू आगू रासिया रानी लावा छिड़ियावती है महारानी सिया, रघुवर बिछि बिछि खाए हे महारानी सिया। वाह। आब जखन लबो छिड़ियाइए देलियनि, ओठङ्गरो कुटाइए देलियनि, आब सब कर्म जहन लड़कासँ कराइए लेलियनि, जी, आब कनि सिन्दूरदानो कराइए लिअ। जी। प्रिय पाहुन सिन्दूर दान करो, प्रिय पाहुन सिन्दूर दान करू, एहि अवसर नहि लाज करक थिक, एहि अवसर नहि लाज करक थिक। एखन विलम्ब महान करू सखी हे, एखन विलम्ब महान करू सखी हे, एखन विलम्ब महान करू। प्रिय पाहुन सिन्दूर दान करू। आब सिन्दूरदान कऽ देलियनि, तकर बाद आब एकटा इज्जतके परम्परा शुरू भऽ जाइ छै। ओ लड़की नारी भऽ गेली जी, तऽ घूँघटके तऽ हेबेके चाही। ओहिसँ पहिने एकटा नैना जोगिन, नैना जोगिन होइ छै, तऽ ओ हम चाहब जे जरूर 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 जी। बूढ़बा रे बूढ़बा उड़ जोगी, धिया के कतय नेने जाइ छै रे बूढ़बा रे बूढ़बा उड़ जोगी, धिया के कतय नेने जाइ छै रे। साँप के मारी मारी हार बनैले, ओही देखी धिया के डेरैले रे बूढ़बा रे बूढ़बा उड़ जोगी, धिया के कतय नेने जाइ छै रे। वाह, आनंद आबि गेल। नैना जोगिन विध, नैना जोगिन विध करू दुल्हा, चलू चलू कोबरा। नैना जोगिन विध करू दुल्हा, चलू चलू कोबरा। बाम छथि कनिया दहिन छथि सार, बाम छथि कनिया दहिन छथि सार। सोची विचारी क सोची विचारी उठा लिअ नार, चलू चलू कोबरा। नैना जोगिन विध, नैना जोगिन विध करू दुल्हा, चलू चलू कोबरा। लेकिन एकटा जखन वेदिये पर रहै छै जी, आ भैंसुर या ससुर द्वारा ओ घूँघट देल जाइ छै, तऽ ओ जे कोनो घूँघट कालक गीत अबैत हुए। जी, घूँघट कालक अबैया हमरा, लेकिन ओहिमे हिंदी वर्सन अछि। कोनो बात नहि, अहाँ दियौ जे वर्सन। हमरा तऽ हिंदी मैथिली हमर चैनल तऽ दुनू के लेल। जी। संभल कर बैठ जा बेटी, ससुर घूंघट चढ़ाते हैं। संभल कर बैठ जा बेटी, ससुर घूंघट चढ़ाते हैं। इसी घूंघट के जरिए से ससुर अपना बनाते हैं। इसी घूंघट के जरिए से ससुर अपना बनाते हैं। संभल कर बैठ जा बेटी, पति सिंदूर चढ़ाते हैं। संभल कर बैठ जा बेटी, भैंसुर घूंघट चढ़ाते हैं, इसी घूंघट के जरिए से भैंसुर अपना बनाते हैं। आब जखन अहाँ कोबर लऽ कऽ चलिए गेल छल जेना नैना जोगिन अहाँ करिते छल जेना, तऽ कहल जाइ छै जे खीर तऽ लोक बड्ड खाइया जी, लेकिन कोबराक खीर ओकरा लोकके अक्सर याद अबै छै, भूखले मोन पड़े कोबराक खीर। जी जी, की छियै कोबराक खीर और की छियै मोहर, से कनि सुना दिअ। जी, खीरो ने खाई छथि जमैया, रूसल छथि कथिले, खीरो ने खाई छथि जमैया, रूसल छथि कथिले, घोड़ी त देबे केलियन, साइकिल त देबे केलियन, अंगूठी त देबे केलियन, मीना लगबाइए देलियन, माइयो ले देलियन अपन बाबू, रूसल छथि कथिले, खीरो ने खाई छथि जमैया, रूसल छथि कथिले। ई वएह अवसर छियै कालमे बर के ब्लैकमेल करै छै सासुरक लोक। जी जी, मजाक जी, हमरा किछु चाही। आ एते सब किछु अहाँ केबे केलियै तऽ मिथिलाके जे पारम्परिक सङ्गीतके परम्परामे एकटा डहकन तऽ कोनो एहन अवसर छैहे जे नहि हुए, लेकिन जाहिमे अश्लीलता नहि होइ, एकरा पटल पर गाबि सकै, एकटा कोनो डहकनो सुनब। जी जी, कोशिश करै छियै, ओना हमरा कनि हिचकिचाइ छियै एहिमे। हँ, लेकिन लेकिन छै तक। जी जी। कोयली धीरे धीरे बोल, कोयली के बोल हमरा लागे अनमोल, कोयली धीरे धीरे बोल, कौन रसिया बहिन बेचै छथि कियो ने लै छनि मोल, कौन रसिया बहिन बेचै छथि कियो ने लै छनि मोल, कौन रसिया ताल ठोकै छथि, कौन रसिया ताल ठोकै छथि, हमही लेबै मोल, कोयली धीरे धीरे बोल। बहुत सुंदर।